बिरंग के राखी है। आइए आइए बहना सब आइए, दाम जे राखी खोजिएगा से राखी मिलेगा, मार्केट से सुविधा राखी देंगे। आइए आइए बहन सब, सस्ता सुविधा दे लीजिए राखी। आइए आइए बहन सब, राखी वाला है रुका ना है। हाँ राखी वाला, तोरा केते आवाज मारे छलियो, रुकै किया नै छल हा? अखन रक्षाबंधन के समय छै, आय राखी नहीं हम बेचबै त की करबै? केते छै राखी, आय हमरा त बेचैन जरूरी छै। से त सहिए कहै छ, अखन रक्षाबंधन के समय छै और तू राखी बेचबा ने त सब त राखी रहिए जेतै। हम त कहै छियै एकटा सुंदर सा राखी हमरा दहक जे अपना सुंदर भैया के कलाई में बांधबै, जे हमर भैया देख के खुश हो जेतै। कोन पसंद या लिए ने राखी? अरे कोन पसंद? हाँ ई राखी कते में दै छ? सब तरह के राखी छै, कोन लेबै राखी? 50 रुपया दाम छै, 75 रुपया दाम छै, 100 रुपया दाम छै, 150 रुपया दाम छै, 250 रुपया दाम छै। आइ हो राखी वाला, पहले तो 5 रुपया 10 रुपया राखी छलैया, अब एते महंगा हो गेलै कि 100-150 रुपया बिकाय लगला। की कहू मैडम, पहिलुका समय में अखन समय में की छै, कते महंगाई चलि रहल छै समय। हैं से तो सहिए कहै छौ, महंगाई के जमाना आबि गेलै और हमरा पास में कनके पैसा छै। तू ओतै पर रहिया, हम आबि रहल छियै घर से पैसा लेके। ठीक छै मैडम, हम ओतै रुकल, जल्दी आयब। राखी लिए राखी, ए राखी लिए राखी, रंग बिरंग के राखी छै। लोग कहै छै कि डॉक्टर भगवान के रूप होइ छै, आ उएह डॉक्टर जब गरीब के खून चूसै लगतै हाँ तऽ कतऽ जाके लोक इलाज करेतै? आइ देखहक, जाहि डॉक्टर से हम इलाज बाड़ी चलबै छी उ डॉक्टर हमरा हर हमेशा पूछैत रहैया, आपको जमीन जथा कितना है, आपको घेरारी कितना है। बुझक तऽ हमरा जमीन जथा से की लेना देना छै ओकरा? हाँ आ लेना देना केना नहि रहतै? उ सोचै है कि जमीन जथा बेच के पाइ हमरा खाली दिया। एहिके मतलब इएह भेलै कि जकरा पाइ कौड़ी नहि रहतै ओकर इलाज बाड़ी नहि हेतै। हाँ ई कखनो नहि हेबाक चाही, एना नहि करैके चाही डॉक्टर सबके। यौ यौ कहाँ गेलियै? यौ गिमा गिमा, हमरा बुझ पड़े कि डॉक्टर यहाँ से अभी तक नहीं एलखिन, और नहीं एलखिन तो हम राखी केना खरीदबै? हमरा पास में तो पैसा इतने हैं और राखी वाला कल के 100 रुपये राखी। अब हम की करिए, केकरा से लिए पैसा? कोई तो हमरा पैसा देबो नहीं करते, क्या तो हम सबसे पैसा उसा ले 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 छियै। हे भगवान, अब हम राखी नहीं खरीद पबै ना। कहाँ गेलहुँ? आबि गेलियै अहाँ? हाँ आबि गेलहुँ। हम पाइ कमा के नहीं एलहुँ जे एना पूछि रहल छी खुशी से। हम तऽ दुखे गेल छलहुँ डॉक्टर के पास। कहलहुँ कि आइ रक्षाबंधन है और राखी बेचे वाला गाँव में आयल छै, हमरा राखी लेबे के छै। और पता है यहाँ के राखी वाला कहलकै 100 रुपये राखी, तो हमरा हाथ में तो 10 गो रुपया है, हमरा पैसा दिअ ना, हम राखी लेबै। एना करू ना, एगो ब्लेड लऽ जाउ आ हमरा शरीर के चीर दियौ आ कोनो शीशी में 1 शीशी खून निकालि लिअ आ जाके हॉस्पिटल में बेच लिअ। गन 100 के राखी आबि जायत, उएहमे 500 के अहाँके मर मिठाई चलि आयत आ 500 के यहाँ तरुआ सब छानि देबै आ 2000 वाला साड़ी लऽ जायब, सब शौख मन पूरा भऽ जायत अहाँके। हमर खून बेच दियौ। केहन बात अहाँ करै छी? हम अहाँके खून बेच कऽ राखी खरीद कऽ अपना भाई के कलाई में बान्हबै, ई शोभा देतै? फिर तऽ रक्षाबंधन है ना, अपना भाई के राखी नहीं बान्हबै तऽ रक्षाबंधन के दिन में हम एनाहिते रहबै। तऽ हम की करू? अहाँ तऽ देखबे करै छियै कि आइ 3 महीना से हम घर में बैसल छी, बीमार छी, डॉक्टर के चक्कर काटि रहल छी। आइ डॉक्टर लग गेल छलियै रिपोर्ट आनै के लेल, डॉक्टर हमरा की कहलकै से पता यऽ अहाँके? की कहलक? हमरा दोसरे तेसरे बात कहै लगल, कहलक आपको जमीन कितना है, घरारी कितना है। ओहि तमसा के हम रिपोर्टो लेनाइ छोड़ि देलहुँ आ भागल भागल घर चलि एलहुँ। हमरा नहि करबाके यऽ दबाइ दियौ, हमरा मरि जाय दिअ, आइ नहि काल्हि तऽ मरिए के है ना, हमरा मरे दिअ। दवाई नहीं करबे तो अहाँ के तबियत आरो बिगड़ जात, और तबियत बिगड़ जाती तो पता है अहाँ के अलावा हमरा कोई नहीं है दुनिया में कि हमरा कमा के खियते, कि हमरा रखते हैं। अहें कहियो त हम त कहै छी अहाँ केनाहितो कऽ के दवाई करा लिअ। दवाई नहीं करबै त आरो अहाँके तबियत बिगड़ल जायत दिन पर दिन। कतऽ से दवाई कराबू हम, कतऽ से कराबू? जमीन जथा बेच के हम दिए गन डॉक्टर के, घेरारी बेच के दिए। अहें कहू ना हम की करू? हमरा तो अपने समझ में नहीं आबैत रहैया, करू तो करू की कि समझ में नहीं आबैया। और ऊपर से यहाँ हमरा टेंशन पर टेंशन, टेंशन पर टेंशन दैत रहै छी। सुनू ना, टेंशन के बात नहीं है, साल भर पर तो एक बार रक्षाबंधन आबे है और हमरा अपना भैया के राखी बांधे के एक बेर समय मिले है ने। देखू हमरा दिया ना 90 गो रुपया, हम अपना भैया के राखी बांधबे। सब अपना अपना भाई के राखी बांधेला, सबके बहिन होते, और हम अपना भाई के राखी नहीं बांधबे तो हमार भैया कितने दुखित हो जाते, कहते कि हमार बहिन रक्षाबंधन के दिन में राखी बांधे नहीं आयल। हमरा दिया ना। जेकरा पाई कौड़ी छै ना उ 100 वाला, 150 वाला, 200 वाला राखी अपना भाई के कलाई पर बांधे छै। उ 5-10 रुपया वाला राखी खरीद के अपना भाई के कलाई पर बांधि दै छै, कहुना कऽ के दिन काटि लै छै। अहाँ के पास जतबा रुपया है ओतबा रुपया के जाओ राखी खरीद के आनि लिअ, भाई या तऽ अहाँ बांधि देबै। नहीं तो 10 रुपया वाला राखी नहीं है, राखी वाला के उ कल के कम से कम कम दाम में लेबै तो 50 रुपया, और हमरा पास तो 10 गो रुपया है, तो हम 50 रुपया वाला राखी कतऽ से लेबै? कि मतलब अपना भैया के एमरी साल राखी नहीं बांधबे नहीं यो। अहें कहू ना अपना भैया के राखी नहीं बांधबे हम? बांधबे बांधबे। लिअ लिअ 50 गो रुपया हमरा संग में छै, एतबा रुपया है अब नहीं है हमरा पास जे अहाँके हम दे। जाओ 50 रुपया वाला राखी खरीद लिया। हम राखी लेके आबै छी अपना भैया खातिर। जाओ। हे भगवान, तामस पित में आबि के तो अपना कनिया के डाँटि दबारि दै छियै, लेकिन ओहो बेचारी की करतै? ओहो तो हमरा लागि के दुखे काटि रहल छै घरमे। नहीं तऽ आइ काल्हिके औरत सबके देखै छियै, अगर एहि तरहके परिस्थिति रहै छै घरवलाके तऽ छोड़ि के चलि जाइ छै, लेकिन ई बेचारी हमरा बहुत साथ दैया, बहुत साथ दैया। राखी लिए राखी, रंग बिरंग के राखी छै, जे पसंद करबै से राखी सब छै। राखी लिए। अभी तक नहीं ग्राहक सब। हाँ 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 मैडम, राखी दै छियै? राखी के दाम छै 50 रुपया, 100 रुपया, 150 रुपया, 250 रुपया, सब रंग के राखी। 50 रुपये, 100 रुपया, 150 रुपये। 500 वाला राखी नहीं हो, महंगा से महंगा राखी निकालो। हाँ हाँ 500 रुपया से राखी। देखा बता, देखिए दिखा देते हैं। देखिए राखी 500 रुपया के राखी है। हाँ ई भेलै ना राखी कि भाइयों के बांधबै तो भाइयों की याद रखते कि हाँ बहिन एते सुंदर राखी बांधलक, राखी बड़ सुंदर है। कहलियो हाँ। 500 रुपया अला। ठीक है ठीक, जय हो जय हो। उचित दाम देलियो ना? हाँ हाँ हाँ, ना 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 हम केकरो हम राखी वाला तोरा त हम कहलियो ओतै रुकेला आ तू एता चल आला, हम कहते तोरा खोजते खोजते त एलिया। हे आप द्वार में हम कितना देर तक रुकेंगे? है हमरा तो बेचना है ना, अगर सीजन है राखी के, रख के हम राखी क्या करेंगे से कहिए। है दीदी तू? हाँ छोटकी कहलियो की हाल समाचार छौ, ठीक छी ना? हाँ हम ठीक छे, तू ठीक छी? हम बड़ सुंदर बड़ बढ़िया। हाँ हमरा 50 रुपया ला राखी दे। 50 वाला? हाँ लाइए। आई गे छोटकी 50 रुपया वाला राखी लै छी गे? की करिए बहिन, इंसान के पास जतबे पैसा रहै छी ओतबे में काज करे के चाही। वैसे हमरा घर वाला के 3 महीना से तबियत खराब है, एको गो रुपया नहीं छै हाथ में, इहो 50 रुपया राखी ले रहल छी से बुझी बहुते छी, पैसा कौड़ी तऽ है नहीं, कतऽ से लिए हम? हाँ चुप रह, तोरा तऽ कन्नी के बीमारी धैले रहे, एनाही तू सब दिन कनते कनते धन बढ़ावे छै। कहलियो देखिए हम 500 वाला राखी लेलिए। हाँ तोरा नहीं त नहीं, ई 50 टकिया राखी में जान है, ई त हाथ में बनतै त ई राखी पताइए देते, पतो नहीं चलते कि हाथ में राखी बान्हल है कि नहीं। आ ई राखी जे बान्हबै अपन भाई के त हाँ बुझैते कि राखी बान्हलिए है। दीदी राखी 5 रुपया के होय या 500 के, राखी त राखी होइ छै ने, राखी के एक एक धागा के महत्व होइ छै। प्रेम से बहिन अपना भाई के कलाई पर एगो धोगो बांध दे छे ना, उहो राखी होय छे। जरूरी नहीं छे कि 500 के राखी खरीदाय छे, 5 रुपया के राखी खरीदाय छे। अपना अपना हैसियत के हिसाब से लोग खरीदे छे। तोरा भगवान देने छथुन तो तू 500 रुपया वाला खरीद ले, हमरा भगवान नहीं देने छथिन तो हम 50 रुपया वाला खरीद लिया। अच्छा हमरा घर का छे, हम जाय छे। मैडम दो दलू ना। गे बहिन गे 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 रुक ना, कहलियौ कि भैया ला खाना पीना तू नहीं बनई है, हम बना लेबै। केहन बात कहै छी बहिन, आइ भैया आते राखी बनवाबै ला और हम भैया के राखी बनबै, अब भैया भूखले चल जेते हमरा यहाँ से। जे हमरा जुड़ते पचते वो अपना भैया के हम बना के खियेबै। तोरा जे मन होतो से तू बना ली है और हमरा जे मन होते से हम बना लेबै। आइ गे तोरा कथी के औकात हो? आइ आ कथी भैया के बना सोना के खियेबी? हमरा घर पर एतै त भैया के रंग बिरंग के चीज बना के खियेबै। आ देखियो हमर कते बड़का घर दुआर है। आइ हमरा घर में ड्राइंग टेबुल है, कुर्सी है, बेड है, एलसीडी है। आ हम जे भैया के बना सोना के खियेबै त भैया ओत खुश होके खैते। रक्षाबंधन के पावन साल में एक बेर आबै है। आइ आ ओहो तू नाक कान कटबेबे अपना घर पर ल जाके, हमरा घर पर रहतै त भैया के कोनो चीज के कमी न होय देबै। आ जे भैया कहतै से बना के खियेबै तू, लेकिन नाके कान कटबेबे न गे। एगो बात कहियो दीदी, हम गरीब छी मगर हमरा जे जुड़ते पचते ना से हम अपना भैया के खियेबै पियेबै। ओइके तू टेंशन नहीं ले, ओकर टेंशन हमरा है। तोरा जे बनावे के हम ना तू जाके अपन बनोगा और हमरा जे बनावे के है हम जाइ छी बनावे ला। कहे नहीं है रस्सी जड़ जाए है आ ऐंठी नहीं जाए है, खाए के औकात नहीं है। आबै हमर वाला परतर करेला जाय छी, हम भैया के फोन क दै छी आ कहबे भैया हो हमरे घर पर पहले अइहा। आइ रक्षाबंधन के दिन छै, हर बहिन के अपना भाई के इंतजार रहै छै कि हमर भाई आयत और हाथ पर में राखी बन्हायत। हमहूँ जा रहल छियै बहिन गाँव। ऊपर वाला के मेहरबानी देखियौ कि एके गाँव में हमर दुनू बहिन के बियाह भेलै, लेकिन बात ई छै कि एगो बहिन गरीब छै और एगो अमीर छै। लेकिन हमरा तऽ दुनू ओतऽ जेबाक छै ने, कियाकि रक्षाबंधन तऽ सबके लेल छै। इएह टेंशनमे छी कि आब पहिले बड़की ओतऽ जइए कि छोटकी ओतऽ जइए। एना करै छी कि पहिला घर छै छोटकी के, तऽ छोटकी के घर होइते हुए ताहिके बाद बड़की ओतऽ जेबै। ई हमर भेलै छोटकी बहिन के घर। छोटकी बहिन के ओतऽ पहिले भऽ अबै छी, राखी बन्हा लै छी, ताहिके बाद बड़की ओतऽ जेबै। लेकिन एगो दुविधा छै कि एके आंगनमे दुनूके घर छै, इम्हर छोटकी के आ उम्हर बड़की के। हमरा डर होइए कहीं बड़की बहिन ने देख लै। बड़की बहिन देखते तऽ ओकरा मनमे दुख लगतै कि छोटकी ओतऽ किया गेल, पहिले हमरा ओतऽ किया नहि आयल। देखै छियै बड़की बहिन तऽ हमरा नहि देख रहल छै। भैया हाँ हाँ सब देख रहल छियै हम। चल जा छोटकी बहिन एतऽ, हमरा लग नहीं आबा। कहलियो बहिन कि कनी छोटकी के भेंट कऽ लै छियै, एहिके बाद तोरा ओतऽ अबै छियौ, नहि हेतै? हम किछु नहि जानै छियौ, पहिले हमरा एतऽ आबा, बाद में जइयो छोटकी एतऽ। अच्छा शांत रह शांत रह, तोरे ओतऽ अबै छियौ। मेरा भैया आ गया। बड़की बहिन तऽ हमरा फंसा देलक। हम कहलियै पहिला घर है छोटकी के, तऽ छोटकीसँ राखी बन्हबे ने तब जेबै बड़की नो, लेकिन ओ ऊपरेसँ देख लेलकै। ताहि दुआरे कहै छै एक गाँवमे दू बहिनके कखनो ने बियाह करबाक चाही। आब बड़की कहलकै हमरा ओतऽ आ, लेकिन हम केना जइयै? कहीं अगर ई रास्तामे है जेबै आ ई छोटकी देख लेलकै तऽ बजा लेतै। छोटकी छोटकी किम्हर छै किम्हर छै बुझाइए अन्दर लागल छै। नहि देखलकै नहि देखलकै नहि देखलकै। आब ससरि जाइ छी, चुपचाप ससरि जाइ छी। ए ई तऽ हमर साला साहब छथुन यौ। बुझि पड़ैया देख लेलकै देख लेलकै, जे बात के डर छलै सएह बात भेलै। केम्हर चलल जाइ छियै? आय बिसरि गेलियै की? की हाल समाचार? बढ़िया ने? गोर लगै छी। भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। कहलहुँ जे हम कहलियै कि आगे से रास्ता छै। बुझक आगे से कहाँ छै? अहाँके रास्ता ई नहि देखायल से? ओ ई अपने अंगना के रास्ता छै। बुझियौ हम दुनू प्राणी हैया चौकिए नंग छलियै। चलू ने अहाँके बहिन देखियौ ने। चलू ने। आउ बड़की तऽ नहि देख रहल छै। आउ कुटुम आउ आउ। यौ ओम्हर की ताकै छी उ चक्का जकाँ? अरे आगे ताकू ने, कहाँ गेलहुँ यै? हाँ या देखियो के या बहिन भैया भऽ गेलै निके रह निके रह निके रह। आयो भैया हम भोरे से इंतजार करे छली कि हमर भैया कखन होते कखन होते आ तू अभी एलक भोरे से किया ने एला? की कहै छीही अखन के जे बारिश के भी कोनो ठीक नै रहै छै। एल एल एक अछार बरस गेल वएह घर से निकललू सवेरे ही घर से निकललिए जो निकललू कि एक अछार बारिश शुरू भ गेलै। आब कनी रुकि गेलू कहलू कि जे पानि शांत हेतै ताहिके बादे जायब तब जाके वएह में कनी गेलहुँ। एमे पानी के कोन बात है अपना त गाड़ी है गाड़ी से चलैत था ना। गाड़ी से नहीं एलियै कादो खींच रहल छै गाँव घर के रास्ता। एक त तोहर ससुरारि केहन छौ कि एतोका रास्ता कहियो नहि बनलो। त आलो कुटुम अहाँ पैरे एलियै? हाँ पैरे एलियै जे छै गाड़ी नहि लेलियै कहलियै पैरे पैरे चलि एबाक छै। नहि बुझलियै पैरे भी इंसान के चलबाक चाही। आइ काल्हि तऽ लोग गाड़ी से उतरबे नहि करै छै हरदम गाड़ी पर में बैस कऽ हरदम जे छै से गाड़िए पर में जे छै काम काज केलासँ देखै छियै की हाल भेलै। कनी चलबै फिरबै तब ने ई अंदर हेतै। अच्छा कहलियौ आइ तऽ तू सहल हेबही? हाँ तऽ सहल नहि छियै अपना भैया के राखी बांधले बगैर हम केना खाना खा लेबै? हम बुझै छलियै कि हमर बहिन सहल रहतै ताहि दुआरे हम जा कऽ तेजी में एलियै। ये की बताबू उहो तऽ नहि अइते अपना ओतऽ तऽ जा रहल छलखुन आब बड़की दीदी घर पर। गै माय नहि नहीं जाय छलियै। फेर झूठ नहीं बाजियो झूठ नहीं बाजियो। देखियो झूठ देखियो हमरा घर के गेट छोड़ के आगे बढ़ल चले कि नहीं? ये अहाँ नहीं बुझै छियै हम गरीब दुखिया छियै न त हमरा घर एते भैया त भैया के मान सम्मान। हां त गरीब के घर नहीं एलियै हन हम खाली बड़के घर गेलियै त जाय के रहिते त पहिले गेल रहितियो। त ए यहाँ त जाय चलौ उहो हम नहीं देखताऊ तहन त अहाँ चुक जइतौ चल जाइतौ। नहीं नहीं एहन कोनो बात नहीं। आ ई कथी ले कमल ओढ़ने छियै यौ गर्मी में ई जार जकाँ ओढ़ने छियै एकरा हटाउ जर जुआन भ क हटाउ एकरा। भैया रह दहक ना बात एहन छै तबियत खराब है 3 महीना से बीमार छी उ त केना क क हंस रहल छी बाय पर हंस रहल छी कहलियै सर कुटुम आयल रहिते। तबियत खराब है अहाँ के? 3 महीना से 3 महीना से तबियत खराब इनका बहुत जोर आ डॉक्टर से दवाई कराब जाइ छै त किछु बतेबे नै करै छी कहै छी आ जाओ कल आओ आ पैसा के अभाव से। जब एहि तरह के बात छलै अहाँ के अहाँ के कहबाक चाही ने। आइयो कर कुटुम कहिया काम एतै दुख सुख में नहीं एतै तऽ कहिया काम एतै? ई सब बात बजबाक चाही ने अहाँ के। खैर कोनो बढ़िया डॉक्टर से अहाँ देखाउ बुझली गे बहिन। कहलो कि राखी बम जे छै से आब समय निकलल जा रहल छै हमहूँ निकलबै सबेर सकाल पानि बुनी के समय छै। भैया तू साल भर पड़ल हा आइ राखी बनबाबे बीच में तऽ कहियो अयबे नहि करै छौ। उहो भगवान भगवती के कृपा से रक्षा बंधन है भाई बहन के प्यार मोहब्बत वाला पाबनी है तब तू आबै छौ। अब हम कहै छौ जल्दी बान हमर बहिन से छुटकारा पाबै। पता छौ आइ काल्हि के समय में केकरा फुर्सत रहै छै अपने काम काज में लोक उलझल रहै छै। चुप यौ बैसू एलौ हन तऽ बैसू यै चाय कन बना चाय बनाओ। अब गर्मी में चाय कथी ला बनबै? राखी बन ने दो पहले तू चाय पीबह खाना खेबह आ तब एते नहीं को। हां ठीक है ठीक है जाओ चाय बनाओ। हे सुनू ना ओ जाओ ना दुकान से किछ सामान से लेते हम। हम जाय छलौ अपने डोल ल के कल पर पानी भरे ला कहलौ बैसू हम पानि ल के आबै छी कल। आओ आओ जल्दी आओ। हां आबै छी। गिदाई गिदाई चीनी चाय पत्ती दाता पर है नहीं पैकेट में घर में रखल है ले के आबै छी त चाय बनबै। कते गर्मी छै बुझ गई गर्मी में गेलै चाय बनबै ले आ चाय में देरी लगतै। एना करै छी जब तक चाय बनतै एकरा ओतऽ तब तक हम बड़की बहिन से भेंट कऽ अबै छी। हाँ ई किम्हर गेलै घर गेलै एना करै छी बड़की से भेंट कऽ अबै छी। ले चाय बना दै छै और अपना भैया के गिदा भैया तऽ ओतऽ कोना छलै बैठल भैया कतऽ चलि गेलै? हाँ भैया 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 कतऽ चलि गेलै भैया? की भेलियै भैया भैया केने छी? ये हम जब तक गेलियै चाय बनेला चाय पत्ती घर में से लाबेला ना अइले बारा तो भैया हेबे नहीं करे ओता परी त कतऽ बिनेत में चलि जात भैया? जरूर है कारण कि बड़की दीदी ओता गेल हैत भैया। अरे भैया त पहिले हमरा से छले ने राखी बनवाबेला त दीदी ओता केना चलि जेतै? आइ काल्हि कर कुटुम ओकरे ओता जाइ छै जे पाइ वाला रहै छै। हम अहाँ पाइ वाला छियै हम अहाँ तऽ गरीब छियै तऽ हम अहाँ ओकरा ओते स्वागत नहीं कऽ पेबै आ बड़की दीदी तऽ स्वागत बढ़िया से करतै भाई साहब के। ताहि दुआरे गेल। ऐसन कोनो बात नहीं छै हमर भैया बड़ा समझदार है देखबै भैया राखी बनाबे आबे करते जाइ छी चाय बनाबे ला चलू। जा जा बुझक तऽ केहन सुंदर भाईजी आयल छलखुन चाय पानि करते एतऽ आ से देखक बड़की दीदी केना कऽ बजा लेलकै ओतऽ। तरुआ तारा तारे भैया मोरिया तारे रक्षा बंधन का त्योहार बहिन कहाँ गेली के बहिन? भैया भैया गोर लगे। निके रह निके रह निके रह। कहलियो कि हम तोरा से गुस्सायल छी। बुझी गुस्सायल छै? हां हम तोरा से गुस्सायल छी। बुझी हमर बहिन तमसायल छै गुस्सायल छै, आखिर किया किया हमरा घरे नहीं आयल, छोटकी बहिन के घरे गेल, हमरा से बगैर पूछल किया तू गेल छोटकी बहिन के घरे? हम ई बात बुझै छलियै कि एक न एक दिन ई बात हेबे करतै। ई सब गलती बाबू केलकै, एक गांव में दुनू बहिन के बियाह करा देलकै। गे गे मोटकी बहिन हमर गे तोरा ओतऽ पहिले अइयो चाहे ओकरा ओतऽ अइये, आबै के तऽ छै हमरा ओतऽ, हमरा दुनू ओतऽ। ओनाहितो आइ रक्षाबंधन के दिन छै। अच्छा पहिले ई कह कि पहिले घर तऽ उ पड़ै छै, ओकर पड़ै छै ने पहिले घर गे, ओहिके बाद तोहर पड़ै छौ ने। तऽ हम कहलियै पहिले छोटकीसँ भेँट कऽ लै छियै, राखी बन्हवा लेबै, एहिके बाद बड़की बहिनसँ मिल लेबै। लेकिन हम की जान गेलियै कि तू ऊपरेसँ तकै छलही नीचा बोगला जकाँ, आ जो हम अंदर जाय लगलियै तऽ हल्ला केनाइ शुरू कऽ देले। कहलियै बहिन समय बहुत भऽ गेलै, जो राखी नेने आ, राखी बन जल्दी, तूहूँ आइ सहल हेबे, सबेर सकाल राखी बनि कऽ तूहूँ खेबे पीबे ने गे। आइ हो भैया एक साल पर तू अइला ह आ तू कते धरफड़ायल छ जाइला? धरफड़ेबै नै, घरो पर काम काज छै ने, जो जल्दी राखी नेने। पहिले ठंडा पी ले, तकर बाद खाना पीना खा के तकर बाद आराम करिय, तब कतौ जाइया। हम आबै छ ठंडा। बुझहक आब ठंडा पिय के चक्कर में एतऽ रहबै तब तऽ हमरा लेट भऽ जेतै। बुझहक ई हमरा बुझाइया लेट लगेतै। गई बहिन कहली ठंडा नहीं पीबो, राख एकरा पहिले। नहीं पीबो हम गई, ठंडा हमरा ठंडा पी ले तऽ नीक रहै तोरा। जे कहली कहि के ने तऽ अखन देखै छी जे छै से समय केहन छै, कखनो रौदा कखनो ई भऽ जाइ छै, ठंडा ठंडा नहीं पीबो। अच्छा ठीक है, ठंडा नहीं पीबो तऽ हम तरुआ छानै छी। बुझहक कथी लै तरुआ भुजुआ के चक्कर में पड़ै छी। अरे तरुआ कोना नै छानबै? आय हमर भैया एते दिन पर अइले ह, एनाही हम भैया के जाय देबै। कहलियो बहिन घर दुआर लेकिन खूब बढ़िया बनेले हम गे। आय हो घर दुआर केना ने बढ़िया बनेले, हमर बर एते कमाई है कथी ला? आय हमर सब एडवांस चीज सब छो, ई सब लगबेबे के लिए की? सारा कुछ लगबेलिए ह। छोटकी बहिन नहीं त नहीं छी। आय उ जमीन जे देखै छहु उ हमरे हिस्सा में पड़े है आ हमरे हिस्सा में घर बनेलिए है। उ त शुक्र मनावा के दियाद छै ते छोड़ले छै, नहीं त ओकरा हम उजार पुजार के कहिया ले गांव से भगा देले रहतिए र। दियाद तो उ भेलो सासुर तरफ से हैं, लेकिन मेन तो उ तोहर बहिन छौ ने गे, एक खून के तू दुनू बहिन भेलही ने हैं, तो बहिन से एना करबिही तू? तें ना छोड़ले छियै, तें ना रसे बसे देलियै। आय बहिन छलै माया लग गेलै तै दुआरे नहीं कुछो कहै छियै। आय हो हमरा चल चल के बात बाजत, कोनो बात जे ओकरा समझाबे बुझाबे छियै त उनटा ले हमरे से लड़े लगे। कथी है हो ये दाई? एगो बात कहियो, तू दुनू एके जगह रहबे एके जगह लड़बे, हम तो एलू हन एक दिन ले 2 मिनट ले एलियो हन ने हम तोहर दियाद भेलियो ने हम ई भेलिए, दुनू तो बहिने छै, ओहो बहिने या तूहू बहिन छै, हम किम्हर बाजू ताहि दुआरे हमरा बजऽ के कोनो अधिकार नहीं छै। अच्छा, लेकिन लेकिन हम तोरा एके गो बात समझेबो, दुनू बहिन हिल मिल कर रह। आ सुन ने कहलिए कि छोटकी कनी लचरल छै, नहीं देखै लए जाइ छी तू, 3 महीना से कहाँ दिन पहुनवा के जे छै से तबियत खराब छलै हन, काम काज नहीं करै छै, पाई कौड़ी के कनी दिक्कत छै। लचरल है त कोनो बात खोल के बजतै तब न, मोने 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 रखले रहै दुनू प्राणी। आय कुछो हमरा कहै ने हमरा बर के नहीं हमरा, त हम सब केना जेबै उनट के देखैला? तू कहत तैयो छोट बहिन छौ ने, ई त भगवान के लीला देखी कि दुनू बहिन के एके गो में बियाह भेल छौ, नहीं त बहिन सब बहिन मिले ला तरसैत रहै छै कि कहिया उ दिन एते जे मिलब। तो तब तोरा बगल में जब छोटकी बहिन छौ त कनी मदद कऽ देबही त की हेतै? जे लचरल रहै ने कनी गरीब रहै ओकरा मदद करबाक चाही, बुझलही? तऽ ताहि दुआरे जाकऽ कखनो कोनो अगर एहन बात रहै तऽ कनी मदद कऽ देल करही तू। हम कते दिन कहलिए है गे बहिन नहीं होय तऽ हमरे घर में झाड़ू पोछा कर, हम जे पाई नौकर के दै छै से पाई तोरा दऽ देबो। तऽ की कहै हम बहिन के यहाँ चौका बर्तन करब, बहिन के नरपन करब? अरे हालात जे खराब रहे है तऽ इंसान कोनो काम कऽ के पेट भरे, भरे कि नहीं भरे? चल एहन बात सब नहीं छै, हम समझेबै ओकरो समझेबै, बुझलही? कहलियो की भैया हां सुन ना, कहलियो चलो ना रिमोट से कनी टीवी देखी हा। 1.5 लाख के टीवी लगैले छियै, देखै छौ बेड सब 50,000 के बेड, जे जे हम बर के कहै छियै से हमर बर पूर्ति करै है। नहीं से तो सही बात छै। आब जल्दी आ पाहुन सारा एकदम बहुत बढ़िया हमरा लागल। लेकिन कहलियो की रिमोट से टीवी चलाबो ना, ई रिमोट से टीवी चलै छै? हां टीवी बढ़िया है ना भैया? हां हां टीवी बढ़िया है ना? हां खूब सुंदर टीवी छै। ई देखै छ ई सब सब बनबैली अलमारी सब। हां एकरा राख जे छै से अखन हमरा समय नहीं। आयो भैया कहै छ बैठ बेड पर बैठ, देखै छ मच्छरदानी, ई 7000 के मच्छरदानी। कहलिए हम अपना बर के यो हमरा बड मच्छर काटे है, त कहलकै ठीक है हम मच्छरदानी किन के ला दो। देखो कते सुंदर मच्छरदानी है। नहीं नहीं खूब बढ़िया है ना गे बहिन, जते तरक्की हमर करते ओते बढ़िया बात ने। आ पता है एने एने देखो ई सब टेबुल सब सबटा ले ले। हां हां 1 लाख के है सब। बहिन आइयो हमरा उ दिन याद ये हैं कि अपना सब जे छै से रात दिन रोटी खा के दिन कटै छलिए हम हैं, और आई भगवान के लीला देखी कि आई कते बड़का घर में तोहर बियाह भेलो, कम से कम देखो कत हमर शौक पूरा होइए। एसी एसी देखो ना एसी, जा एसी चला दे छियो। एसीओ लगेने छै। हां एसी लगेने छै। हमरा एसी में रह के आदत नहीं छै। भगवान करे कि खूब बढ़िया सब हो, खूब बढ़िया एनाहिते तरक्की कर। आगे बड़ दुख कटने छागे तीनू भाई बहिन, कते दुख कटने छलिए याद छु ने उ सब दिन? सब दिन याद चल, लेकिन दुख के दिन आब गेलो। आब जे छै भगवान भगवती के कृपा से आब पीछे मुड़ के देखो के जरूरत नहीं छै। कहलिए भैया ई घर द्वार बढ़िया से बनल है ना? हां खूब जेना जेना हम बर के कहलिए ओहने ओहने डिजाइन सबटा बनबै। हमर बर बड नीक बेचारा के जे कहू से हमरा पूर्ति क दैया। आइ तक कोनो चीज के हमरा कमी नहीं देलको, कोई चीज के नहीं मने हमर बर। कहलिए तू पैसा हम तरुआ ल के आबै छियो। रह दही ने अखन तरुआ, तू चुपचाप से रह, एक लबज कुछ नहीं बाजा, हम आबै छी तरुआ ल के। बुझक तखन से ई बतियाई छले हन, आब गेले हन ई तरुआ छनै ले। आब एकरा टाइम लगते तरुआ छनै में। आ उम्हर छोटकी बहिन हमर इंतजार करैत हेतै। एना करै छियै कि जब तक ई तरुआ छनतै तब तक ओकर चाय पी के आबि जाइ छी। हां हम भैया के जाइए ले देबै आ छोटकी एनते मुंह तकतै। आ भैया कहबै कि हमरे एतऽ रह। भैया हो भैया कतऽ गेलै? भैया कतऽ चल? भैया भैया गे माय गे माय कतऽ चल गेलै भैया? भैया हो भैया हो भैया भैया हमरा बुझ पड़े भैया चल गेलै। आ ई सबटा करमाती छोटकी के होते। एनी टाइम धोछी हमरा देख के जरत रहे। कते सिहंता से भैया ला हम तरुआ छान लिया कि हमर भैया गरम गरम तरुआ खाए, आ से धोछी अपना घर पर भैया के ल गेलै। हमर चाय बनल सरा गेल, हमर नाश्ता सरा गेल, आ भाई चल गेलै दीदी हिया। आ केना नै जेतै ये भाईजी के तो दुनू हाथ में लड्डू छै, खाउ न कते खायब। हे हे एहन बात नहीं छले, एहन बात नहीं छले। हम कहलिए जब तक चाय इम्हर बनै छै के बहिन तब तक हम कनी बड़की सब मिल लै छियै, तै दुआरे हम गेल छलियै हम। हां हां आ चाय नाश्ता त हमर ठंडा हो गेलै, रात तक कनका चाय पीता भेलो ने। चाय नाश्ता ठंडा भ गेलो त खाने तोरा ओत चलि रहल छै। केना नै खाबा, छोट बहिन छियै, पहिले बचपन में कते दुलार प्यार कर छला, आब हमरा शादी ब्याह हो गेल त तू सब हमरा छोड़ देला, अइबो नै करे छ कहियो नेट के ताकेला कि बहिन हमर केना है नहीं है। अरे केना एथुन गरीब दुखिया होता एतै त की मान सम्मान। बड़ा स्वादिष्ट बनेलु आ ध के नेमो कतौ से ध देलियै में यो। भैया हम नेमो खरीद कर लेलिए छला, कल हमर भैया आबै छै। दाल तरकारी दही अचार नेमो ध के एकदम जे छै से कते करऽ लगले तू गे? आहो कोनो बेर बेर एबै यौ। आइ रक्षा बंधन के दिन छल, भाई बहन के पावन चलते एलौ, नहीं तो ओना अनदिना एबै यहाँ। आइ आइ हो भैया आके केना चट द के चूल्हा पर क लेलिए देखना गे बना लेलिए। भैया की कहियो गैस नहीं है हमरा, हम चूल्हा पर खाना बनबै छै, गैस रख हाली हाली कर लका चूल्हा पर त हमरा जेना तेना बनेलिए, आब नीक ह कि नहीं है से तब तू हे कह। बाप रे बाप देखिए आगे बड़ा स्वादिष्ट लेकिन चूल्हा पर का खाना। और से कहले चल इनका दुगो आधा किलो मिठाई लियो, भैया के दुगो मिठाई देबे से नहीं लेलखिन जाके। मिठाई के यो दही थमा वाला केना भ गेलै यो? भैंसी के दूध से पड़ लिया भैया। हां ई त दही उ भेलो कि कहे नै छै जेकरा मारू देवाल पर तो सीधा जम जेतै। हां हां खूब बढ़िया, हम तरुआ लेके बौआ रहल छी आ एत पर चौकस हो के खा बढ़िया से। ई कत से चलि गेलै? आ भैया त हमरा घरे नै खेतै, खाली एकरे घरे खेतै, बड़ा ई हमरा जानते पीछे लगल। खाउ न खाउ, बढ़िया है। हमर तरुआ खराब लगलो आ ओकर दाल भात तरकारी बड़ नीक लगलो। खा बड़की बड़की इमहर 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 दाल मारा कथि कहै छ से कह। तमसा पिता ले देखी एकरो ओत खेलिए त तोरे खेलियो, तोरे ओत के अन्न भेलै आ तोरो ओत खेबो त एकरे भेलै, दुनू बहिन में कोन अंतर छै? एना नहीं होई है, ई हमर दुश्मन है, बड़का दुश्मन, हमरे जमीन में घर बांध के रहै है। आय आ तो ही हमरा गुदाने नहीं, हमरा देख नहीं चाहे, एक नंबर के दुश्मन है। रक्षाबंधन के दिन छै, आइ के दिन जे छै से भाय बहिन के त्योहार छै, साल में एक बेर अबै छै। हम एलहुँ एतऽ राखी बन्हाबै लए, तू सब एतऽ जमीन लए लड़ाई करै छै। पाहुन नहि यौ, नहि, सुनू सुनू, अहाँ सब लड़ाई करब तऽ आइ के बाद हम कहियो नहि आयब, ई बात सोचि लिअ, कहियो नहि आयब हम। आब अहाँ कहियो झगड़ा करबै नहि, झगड़ा करबै नहि। पिलुआ हमर भैया साल भर पढ़ेला के रक्षाबंधन के दिन है आ खाना खा देता हाथ ई दुश्मन उठा देलक भाई के। नहीं, हे, हे, एकरा नहि। दुश्मन तू छे हमर। अच्छा सुन, दुश्मन तू सुन, छे हमर। तोरा कोन बात ले मन में दुख छौ, कोन बात ले? हमरा मन में इतने दुख भ गेल कि हम तरुआ ल के बौआ रहल छी आ तू चुपे चापे ई अच्छा ला, घोचिया के ई बात तरुआ पर चल तरुआ ला, गेला। तरुआ हम खा लेबै भ जेतौ ने? नहि, एकरा ओतऽ खइयौ तऽ बड़ ऐ सुन्दर, पाहुन नहि आ हमरा ओतऽ खुआ एलै तऽ बड़ खराब। चुप नेंगरा, मारबो ई हर लगे। दही तरुआ, दही तरुआ तू अपने से ला, ला हम अपने से नहीं, सब तरुआ खाय पड़तो तोरा। अच्छा दहक। भात दालि तरकारी आ दही हमर। अच्छा बहिन, अच्छा बहिन, बहिन एतऽ बैठ। तरकारी के खबरदार जे हमर खाना के दाल पानी। अच्छा भैया, अच्छा सुन सुन, हमरा बाजऽ दे, नहि बाजऽ देबै तऽ हम चुप भऽ जायब आ चलि नहि, जेबै हम। केकरो अच्छा, नहि, हम तू मानि बहिन- जाइ छियै। तू बहिन ई कही कि एकरा घर में खाइ छै तऽ तोरा कोन चीज के दिक्कत ई बुझा रहलो हन? हमरा दिक्कत दिक्कत होई है, किया? हमरा दिक्कत ई होई बहिन है। ई बहिन नहि छै? नहीं बहिन है लेकिन हमर दुश्मन है, हमरा देख नहीं चाहे। हमर भैया है, हमरा हिया नीक नुकुत खाइत रह, हम भैया के एसी में बैठा के सब किछ खिलैती रह बहिन आ सुन, से धोछिया सुन, सुन, बजा सुन, लेला सुन, कनकी मनकी सुन मार ने, के। तो देखी तू कतबो एसी में हमरा बैसा के खुएबे, कतबो हमरा खुआ मलिदा खुआ देबे, ओहिसँ हम कखनो जे छै से खुश नहि हेबो, बुझली? प्रेम से अगर एक गिलास पानि अगर तू पिया देले हम उएह से खुश छी, एहि खुआ मलिदा खेला से हम हमरा नहि- किछ नहीं जाने छी, भैया, हमरा घर चला उहे कहलक, राखी बनबो। एके गाँव में दुनू बहिनी के बियाह भेल है, हिल मिल के नहीं रहते हो आ से हमेशा हमरा ताना मारैत रहै छौ हमेशा। उ तोहर नसीब हौ, तोहर किस्मत जरल छलौ जे ई नेंगराहा से बियाह शादी भ गेलौ। देख लियौ। हमर किस्मत हम नहि बढ़िया खायब। छलै, भैया, बहुत बड़हा घर में बियाह शादी भैया भेलौ। खाना हो, हाँ। दुश्मनिया सब जे जा चलै भाई। है कि भैया नहीं खाओ, भैया, भैया चल, खाओ। तू क्या हमर उठ गेलियै छी। यहाँ खाना पर? हम तोहर दुश्मन नहीं छियौ, हम तऽ तोरा बारे में सब भलाई तू ला ने गई, कत्ता काटिए दै छै यहाँ। कत्ता से काटबी, बोल। ई हर हर खट खट सुनू ने, अगर अहाँ सब लड़ाई करब तऽ हम दोबारा कहियो नहि आयब। भऽ गेलै ने? भैया, आब तू सब चल हमरा यहाँ राखी बनवाबे। ने हम तोरा ओतऽ राखी बनेबो ने एकरा ओतऽ बनेबै, एके शर्त पर बनेबै कि तू दुनू बहिन नहि लड़बही अखन से। हाँ नहीं लड़बै, नहि नहि लेकिन लड़बही। हमरा घर पर चल। चल आब, नहि नहि ने तोरा घर पर जेबो ने एकरा घर पर। आ लाउ कुर्सी एतऽ लाउ। हाय हाय। ओकरा घर जेबै तऽ अहाँके दुख लागत आ अहाँके घर एलियै तऽ ओकरा दुख लगै छै, ताहि दुआरे एतऽ बैस कऽ दुनू बहिन राखी बन। हाँ। एतऽ बन ने, आब तोहर घर भेलो ने ओकर घर भेलै, जो राखी नेने आ घर से। हम घर से राखी ले आबै छी, पहिले राखी हम बान्हबै। अच्छा तू नेने आ जो, हाँ, हम कोनो लऽ बात के आबै छी। देख बहिन, लड़ाई कखनो नहि करबाक चाही, दुनू बहिन एक गांव में रहै छी तऽ लड़ाई किया करबी तू सब? भैया हम नहीं लड़ाई करै छी, बड़किए दीदी हमेशा झगड़ा करैत रहै। कखनो लड़ाई झगड़ा नहि करबाक चाही, लड़ाई झगड़ा केलासँ लक्ष्मी घर सब विलुप्त भऽ जाइ छै, बुझली? ताहि दुआरे लड़ाई झगड़ा कखनो नहि करी। ई नहि कि दुनू बहिन हर बात में जे छै से लड़ल कर, एक बात तू ही बर्दाश्त कऽ लेल कर। आहा नहीं बिसरब कहियो राखीक त्योहार। हाय, तू चुप, तोरा गीत गाबे आबे हौ जे तू गीत गाबै छी? ये कम से कम राखियो तऽ चैन अरे से। हम गीत गाबै आइलै सुबह के लगन सुनियो गई गई मोटकी बहिन, ये हमर बियाह थोड़े भऽ रहल छै जे ई गीत गाबि रहल छै तू। आ रक्षाबंधन से राखी के ने गीत गेबही तऽ एलै सुबह के लगन में सुबह हो सुबह नहि, गीतो नहि, नहि एक बेर गबऽ और अबै बियाह छौ। अच्छा ठीक है, हम दोसर गीत गाबै छियै। मोर निमरा में नाचे मोर तक थैया थैया, बुझा। मोर हियर में नाचे मोर तक थैया यौ। थैया। गई बहिन आँय। गई राखी छै आ एहिमे गीत गाय ने, इसे समझो ना रेशम का तार भैया, आ मेरे राखी का मतलब है प्यार भैया। चल दुनू बहिन गो आ दुनू बहिन जे छै से राखी बन आ हिबरा में नाचे आर एले सुबह के लगन में करै छै। हाँ अहाँके तऽ दू दू गो बहिन यऽ आ हमरा एको गो नहि यऽ, हमरा के बहिन देत राखी? आँय। देखियौ बहुन, एगो बात कहै छी अहाँके, की? एहि दुनिया में भाग वाला ओ इंसान होइ छै जेकरा बहिन छै। सही बात अहाँ कहलियै। आ जेकरा बहिन नहि छै ओ तऽ रक्षाबंधन के दिन में मुंह तकैत रहै छै एक दोसर के। हम भाग वाला छी कि हमर दू दू गो बहिन अइ। आ अहाँके देखै छी दुनू बहिन दुनू तरफ से राखी बान्हैत तऽ हमरा करेजा दूध दालि के फाटैया। चलू बान्हू राखी। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया, भैया। हाँ। कहलियो देखो तो हमर राखी कते लाइट करे है। एक सेकंड एक सेकंड। ओ भैया हमर राखी 500 के है आ ई राखी 50 रुपया वाला राखी तोरा हाथ में बांधलको। राखी ला, राखी राखी तू किया खोल देली हमरा हाथ से? बहिन राखी बन ये बहिन, राखी 50 रुपया के होय चाहे 500 के, राखी राखी होय छे। एगो धागो अगर बन देते ने बहिन अगर प्रेम से भाई के कलाई पर तो उहो राखिए होय छे, उहो रक्षे सूत्र होय छे। हां हां। बुझली, एकर कोनो कीमत नहीं होय छे। बहिन के तारीफ किया नहीं करबा तू? एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड। कथी भेलो? लड्डू दलिया भैया के। भैया अब हमरा तरफ से खा लो। भैया हो हमर यो टा के रसगुल्ला है आ एतनी टा के लारू तोरा मुंह में की आवे? ये बहिन, एगो बहिन जब भाई के प्रेम से अगर चीनियो खुआ दे तो उहो रसगुल्ले और राबड़िए के बराबर होय छे। ओ भैया हम छिए अमीर आ ई है गरीब, ई हमर परतर कखुनतो नहीं कर सकलै है। हां यह तो तोरा माथा में भ्रम छो। तू बैस पहले, बैस बहिन। बहिन पता छो, अमीरी पर में कखनो घमंड नहीं करबाक चाही और गरीब पर में कखनो हंसबाक नहीं चाही। अमीरी और गरीबी इंसान के जीवन में अबैत रहै छे। आइ भगवान के पास तोरा पाई कौड़ी छो, कोठा बंगला छो, तो तू एते हंस रहल छी। काल्हि भगवान करते एकरो देते तो एहिमे हंसै के कोन बात भेलै? समय बदलैत रहै छे, समय एक रंग नहीं रहै छे। जेनाहिते दिन के बाद राति अबै छै तेनाहिते हर गरीबी के बाद अमीरी अबै छै, हर दुख के बाद इंसान के जीवन में सुख अबै छै। ताहि दुआरे केकरो देख कऽ हंसबाक नहीं चाही बहिन, कखनो नहीं एहन बात करी है। खैर ई सब तो तोहर मैटर छलो हन। आब जे तू बहिन होय के फर्ज तू सब तो निभेलही जे हमरा हाथ पर राखी बान्हले, अब हमहूँ भाई होय के फर्ज तो निभेबै ने। कहै छै खाली खाली राखी नहीं बन्हेबाक चाही। ताहि दुआरे 500 तू ले और 500 तू ले और 500 रुपया ई छै पाहुन के लेल कि अहाँ सबसे पहिले इलाज कराओ। गे बुझलहुँ? My गे my, ओकरा 1000 रुपया देल ह, हमरा 500 रुपया। ये भगवान तो तोरा अनेरो एते पैसा रुपया देने छो तो तू कथी ला जरै हम छी? किछ नहीं जानै सुन छी। सुन सुन बहिन, उ लचरल छै कनी, ताहि दुआरे ने ओकरा मदद कर रहल छै। आइ पाहुन 3 महीना से बीमार छले हन आ तोरा तो भगवान देनहे छो तो कोन चीज हमरा छै? दुनिया तू भगवान बैठ। देले है। अच्छा तोरा हम तोरो तोरा रंग लेल दऽ देबौ। दुनू बहिन बराबर है, दुनू अच्छा। बहिन के तू एक रंग देबो। एतबे ने हाँ। हम तोरा दुनू बहिन ले एक जोड़ साड़ियो अनलिए हन, एहिमे एगो साड़ी तू लऽ ले और एगो साड़ी तू लऽ ले। हाँ, मिले हाँ, ले भैया। ले। गे my गे my, एहन साड़ी एहन साड़ी त हमर नौकरो नहीं पेरे। हम ई साड़ी लेबै। हम ई लेबै साड़ी। हम ई साड़ी लेबै। हम ई साड़ी लेबै। हम ई साड़ी लेबै। हम ई साड़ी हम ई साड़ी ओह, हम ई साड़ी। रुक ने रुक ने रुक ने रुक ने। तोरा सबके ई साड़ी नहीं ने पसंद छौ? हमरा पता छलै कि तोरा सबके ई साड़ी कहियो पसंदो नहीं हेतौ। पसंद है। नहीं पसंद हेतौ दाई। है। सुनी ने, ताहि दुआरे सुन ने, ताहि दुआरे ई साड़ी हम घर लऽ जाइ छियै। हमर कनिया पहिरतै नहि तो ओकरा कम छै। रह धक रह धक। भैया हैं? दादा अरे खराब साड़ी सस्ता वाला छै। नहीं लऽ लेबै, लऽ लेबै। बुझहक कोनो चीज के बिना घिनेले तू दुनू नहीं लै छै, हर बात में घिनबै। लेली ने तू ई साड़ी? गे my गे my, भैया ओकरा निकहा साड़ी दऽ देलकै, हमरा देखो ओकरा केहन साड़ी देलकै। अखनो मन में संकोच छौ तो दऽ दे। नहीं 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 लऽ जाइ छियै नहीं घर। नहीं नहीं भैया कहलिए कि तू कुछो देलू हमरा कहलियै- बहुत नीक है। कहलियै- राधे राधे जय जजमान, चलै छियौ राधे बहिन। राधे। बुझहक ई के ले। आइयो माँ, आइयो, अहाँ तऽ राखी बेचै छलियै ने यौ? हम नहीं बेचै छलियै, हमर बेटा बेचै छलै। हँ भैया, हम देखली राखी बेचै। ई हमर तोरे गाँव के छथुन? हाँ, नहि। तो हमहूँ पंडित जी सब बन्हा लै छी एगो राखी। यौ ओम नमः पंडित जी, शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। यौ अहाँ पंडिताइयो करे लगलियै, अहाँ तऽ राखी बेचै छलियै ने यौ? हम नहीं बेचै छलियै, की कहै छी हमरा, हमर बेटा बेचै छलै कुपातन के लिए। ओ पंडित जी एगो हमरो राखी बान्हि दिअ। हाँ हाँ बान्हि दै छी जजमान। बान्हि दिअ एगो। आइयो पंडित जी, हाँ हाँ की कहू? भाई बहिन राखी बान्है छै कि पंडित जी के यहाँ कला राखी बान्है देखो छै? सबसे शुद्ध मानल जाइ छै पंडित जी बान्है छै तो। ओ चलू सबसे चलू शुद्ध मानल। हाँ बान्हू। आइ के दिन ओम में नमः पंडित शिवाय, जी ओम के नमः हाथ से शिवाय, ओम नमः शिवाय। जुड़ेल रहू, सितेल रहू, एकदम आनंद से जियत रहू एकदम। हाँ हाँ, जुड़ायल रहू, शीतल रहू। हाँ, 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 बाप रे, जुड़ायल पंडित जी अहाँ बुझा रहल छी। लिअ पंडित जी, सबके देलियै 500 एगो अहूँ लऽ लिअ। जय हो जजमान, जय हो। दऽ दियौ, दऽ दियौ, सबके आशीर्वाद दऽ दियौ। आशीर्वाद दऽ दियौ पंडित जी। दऽ दियौ जय हो, पंडित जी, जय हो। दऽ दियौ आशीर्वाद। बाप रे। जय हो, जय हो। दर्शक बंधु, सबसे पहिले रक्षाबंधन के पूरा टीम के तरफ से अहाँ सबके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी कि राखी बंधन अहाँ सब खूब बढ़िया से ई त्योहार के मनाउ, हिल मिल कऽ मनाउ। भाई बहिन के ई पवित्र त्योहार ये जे साल में एक बेर अबैया। जे एहि वीडियो में देखलियै कि दुनू बहिन लड़ै छलखिन हन, एना अहाँ सब कखनो नहि लड़ब। सब बहिन भाई हिल मिल कऽ ई रक्षाबंधन के त्योहार मनाउ। अहाँ सबके वीडियो केहन लागल ई कमेंट में जरूर लिखब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ हैप्पी रक्षा।